परसुक्का बात अइ, बाजारमे हम चलि जाइत रही आ गाड़ी कनि बढ़ि गेल रहै तऽ एक आदमी पाछासँ आबि कऽ घुमा कऽ यौ सुनू सुनू सुनू, हे एकटा बात पूछऽके, अहीं रहै छी कि नहि मोबाइलमे ओ जे बनबैत रहै छी कॉमेडी समेडी? तऽ हम कहलियै हँ हमही छी। जब ई एना कऽ टोकैया तब हम होशमे अबै छी। आब कभी कोइला तऽ दरअसल बात ई है कि जे अर्थ प्रधान समाज आ जे प्रकार से अर्थ के आवश्यकता है आ मनुष्य के अगर अर्थ नहीं हुए यानी पाइ रुपैआ कौड़ी जेबी में तऽ वैल्यू आ ओ महत्व शून्य के बराबर भऽ जाइए। तऽ अपने आपके हम मानि लेने रहै छी शून्य, यानी कि कुछो नहि छी। ई बात सब बिसरि गेल रहै छी कि की केना नहि ओ अइ। जब कोइ टोकैया तब एकाएक बुझियौ होशमे अबै छी कि जे हँ हमहूँ जे है से हँ किछु छी। तब कहलियै हँ हँ ठीके छै, केना की समाचार, प्रणाम केल, हमहूँ प्रणाम केली। कहलियै हम नेपाल लहानसँ आयल छी। हँ बड़ी नीक अहाँके देखै छी। कहलियै ठीके बात है, समाचार भेलै सबकिछु बढ़िआँ बात है। कनी कालके बाद एक आदमी फेन जे है से भेँट भऽ गेल। ओहो जे है से रस्ता धऽ कऽ जाइत रहै, एकाएक हमरा जे है से दोकाने बैठल देखला पर रुकि कऽ आबि कऽ कहै आइयो अहेँ रहै छी मोबाइलमे ने? हँ हम कहै छली तखनसँ। अच्छा बनी बनी ओहो जे है से सभटा समाचार उमाचार भेल, बड़ नीक एना ओना बात सब भेलै, बड़ बढ़िआँ बात आओर बहुत बात भेलै। तऽ ई बात सब आओर लोकसब जे है से सुनैत रहैया, ओ सब जे है से सुनि लेलक। तऽ ओ सब ओ जे चलि गेलै तब हमरासँ पूछैया कि की केना बोल चैनलके बारेमे ई ओ सब। आब एकाएक दू दू आदमी जे है से बुझियौ पूछि देलक तऽ तखन टटका बात है तऽ बुझियौ होशेमे छी। यानी कि कहैके मतलब हर कोइके भऽ जाइ कि जे हम छी 2 लाख फॉलोअर फलान चिलान ई लोक देखैया एना ओना से सब, तऽ ओहि मगनमे छी। तब तखनमे जे कोइ प्रश्न पूछैया जे केना की चैनलके बारेमे ई है ओ है, तऽ बता रहल छी ओहि हिसाबसँ एना करै छी, ई छै ओ छै से सब, तखन तऽ छी होशमे छी, ठीक है। लेकिन जे सामनेवला सुनि रहल अइ ओकरा ओहि सबसँ कोनो मतलब नहि, ओकरा तऽ ध्यान अइ अहाँके मुँह पर कि कखन एकर मुँह बन्द हेतै कि फटाक से हम ई प्रश्न पुछबै। अच्छा ठीक है, ई सब तऽ ठीक है, लेकिन एहिसँ पाइ कते कमा लै छियै? कहबै है पाइ तऽ जे से बुझियौ आब एते पहिले तऽ किछु भइयो जाइ छलै, लेकिन आब फेसबुक ततेक रेट घटा देलकै जे ओहिसँ बुझियौ ने खर्चो पानी चलनाइ मुश्किल है। तऽ ई बात तऽ सुनि तऽ लेत सामनेवला, लेकिन मुँह पर अहाँके किछु तखन कहत नहि। अहाँ जे ओहिसँ बढ़ि गेलियै आ ओहिसँ या फेर हटि गेलियै तब एक दोसरके कहतै। तऽ संजोगसँ हम ओहिसँ हटली तऽ बुझलियै कि किछु बजतै तऽ कनि कान ओन्हरे दऽ दै छियै ओहिमे जाकऽ, तऽ एक दोसरसँ आब ओ कहि रहलै हे इहो बकलेले है कि ओतबे पाइ लए जे है से ओतेक हरान रहै। तऽ पहिले जे अहाँके सबके बतेने छली कि जे हम बेहोशमे रहै छी आ तखन होशमे आयल रहै छी, ई बात सुनिते पुनः फेर बेहोश भऽ जाइ छी।